फोफी जी के शूटिंग देखे के लिए कते दर्शक बंधु सब आयल छथिन और सर अखन शूट कऽ रहलखिन हन और देख लियौ कते आदमी सब शूटिंग देखे के लिए आयल छथिन। हुनकर शूट अखन भऽ रहल हन और देख लियौ ढोराई जी, चुनालाल जी, फोफी जी शूट कऽ रहलखिन हन सर। और देखियौ कते आदमी जे छै देखे लए आयल हन। एहि तरह जे छै हर दिन भीड़ रहै छै शूटिंग देखे के लिए। देख लियौ कते आदमी देखे लए आयल छै। देख लियौ सर के गेट छै जाम, शूटिंग देखे के लिए कते लोग आयल छै, पूरा सब्सक्राइबर सब भरल छै, सब आदमी देखे लए आबै छै हर दिन। और शूटिंग देखे के लिए जे छै हर दिन इएह गाय सबके सीन होइत रहैया, हर तरफ जे छै शूटिंग होइत रहैया। और साथ में आइ शूटिंग देखे के लिए जे छै बहुत आदमी एलखिन हन, देख लियौ हर दिन आबै छै। प्रणाम दर्शक बंधु, हम बीना श्री और आइ जे छै देख लियौ कते दर्शक बंधु सब एलखिन हन। चूनालाल जी, झूनालाल जी यानी कि हमर सबके शूटिंग देखे लए एलखिन हन। और ई भैया सबके देख लियौ, कतऽ से एलियै हन भैया? समस्तीपुर से। तो देख लियौ समस्तीपुर से एलखिन हन, यानी कि हमर सबके वीडियो जे देखे छथिन चूनालाल जी, झूनालाल जी के कॉमेडी वीडियो, ढोराई जी के, फोफी जी के वीडियो जे छनि हिनका सबके देखे से जे छै एते मन मतलब हिनकर सबके चाहैता भेलै ताकि रियल में जाके जे छै हम सबसे मिली, यानी हमरा से चूनालाल जी से, फोफी जी से। और हम बीना श्री छी, अपने सब तऽ हमर वीडियो देखै छी और हुनकर सबके साथे जे छै तऽ भैया सब जे छथिन आइ देखियौ एते दूर से एलखिन हन, देखियौ कतऽ, समस्तीपुर। और समस्तीपुर से दरभंगा, दरभंगा से लहरियासराय, लहरियासराय के बाद जे छै हमर सबके गाँव एलखिन हन। हमर सबके गाँव छथिन यानी गाँव हमर सबके एना तऽ हमसब बताबै नहि छियनि कियाकि सब तऽ पता हेतनि हिनकर सबके चैनल द्वारा जे छै हमर सबके पता रहै छनि हिनकर सबके। तऽ हमर सबके गाँव भेल हरिपट्टी, हरिपट्टीमे एलखिन हन शूटिंग देखै लए। साथमे देख लियौ तीनू गोरा छथिन। और तऽ अपने सब मिलल यऽ चुनेलाल जी से? हाँ मिले हैं। चुनेलाल जी से मिललखिन हन और मिल कऽ केहन लागल? अच्छा लगा, मन प्रसन्न हुआ। अच्छा देखियौ मन प्रसन्न भेलनि भैया सबके, यानी कि रियलिटी मिललनि हन। तऽ रियलमे जे छै सामनेमे देखलखिन हन और सामनेमे देखैसँ केहन लागल? अच्छा लगा मिलकर, अच्छा अनुभव रहा। अच्छा लगा। मोबाइल पर देखे तो मतलब आप लोग जो है चुनेलाल जी का वीडियो देखते हैं तो मतलब हंसी तो उसमें बहुत हाँ, है। बहुत हंसी आता है। और जितने लोग जो आते हैं, जितने हमारे ये लोग तो हमारे सब्सक्राइबर सब हुए, हाँ। तो देखिए मतलब कोई जो आते हैं तो पूछते हैं कि जो हम लोग जो शूट करते हैं चुनालाल जी के साथ तो आप लोग को क्या हंसी नहीं आता है? मतलब कि हम लोग को हंसी नहीं आता है, तो हंसी तो बहुत आती है, लेकिन अगर हम ही लोग हंस लेंगे तो आप लोग क्या हंसिएगा। इसीलिए जो है हम लोग हंसते नहीं हैं, और जब हंसते हैं ना तो कैमरा जो है बंद करके पूरा हंस लेते हैं, उसके बाद जो है वीडियो बनाते हैं। हाँ। तो आप ही लोग के लिए जो है हम लोग इतना मेहनत करते हैं। और देखिए भैया लोग इतने दूर से आए हैं तो सोचिए कितना मतलब ये लोग कितने दूर से और इतना मतलब इतना मतलब चल के वहाँ से फिर आए हैं। और साथ में आप लोग भी आए हैं, इधर देखिए हाँ, ये बच्चे भी लोग आए, भी आए हैं। ये भी आया है। आइए, आइए। आ जा, आ इधर आ। हाँ, बच्चा लोग भी मिलने आया है। तो बच्चे लोग जो है ये सब तो ज़्यादा फैन है मतलब चूनालाल जी और झूनालाल जी के। तो आप लोग चूनालाल जी से मिले? हाँ, मिले हैं। और झूनालाल जी से मिले? हाँ। अच्छा कैसा लगा? ठीक लगा। हाथ मिला उनसे? हाँ। हाँ, हाँ, सब बच्चा लोग। तो अभी जो है चूनालाल जी शूटिंग पे थे, इसीलिए जो है ये लोग मतलब सही से नहीं मिल पाए, मतलब टाइम जो है गलत टाइम में भैया लोग आ गए हाँ, हैं। शूटिंग अभी चल जो रहा है है पूरा। शूटिंग चल रहा है तो अभी भैया लोग नहीं मतलब अच्छा से नहीं मिल पाए, पर कोई बात नहीं, आप फिर लोग भी वेट मिल लिए, अच्छा लगा मिलकर। हाँ, अब तो मतलब हम कहै छियै कि भैया सब जे छै एलखिन एते दूर से, तऽ हम तऽ कहै छियै बस थोड़ा सा इंतजार करू और बढ़िआँ से मिल कऽ जाउ, कियाकि एखन शूटिंग पर छथिन। और एहन नहि छै कि मतलब हमसब नहि मिलब, मिलब किया नहि, अरे अहीं सबके लिए तऽ एते मेहनत करै छियै हमसब, नीक नीक वीडियो, हँसाबैवला वीडियो बनाबै छियै, ताकि अपन मिथिलाञ्चलके जे देख लियौ कते कते दूर देश विदेशमे भी देखै छथिन। हाँ, और मैथिली ओते भाषा दूर बहुत मैथिली पसंद है। भाषा, यानी कि हमसब तऽ चाहै छियै भैया कि मैथिली भाषा भी दूर दूर तक जाय, पहचान मिले, जाहि तरह भोजपुरी भाषा छै। तऽ हमर चैनल भी यऽ बीना श्री ब्लॉग चैनल, तऽ अपने सब जे छै हर दिन शूटिंगके भी वीडियो ओहिपर देखै छी। चुनेलाल जीके शूटिंग केना होइ छै, फोफी जी तैयार केना होइ छथिन, मेकअप केना करै छथिन, ई सब वीडियो जे छै हमरा चैनल पर जे छै देखब। और एहि तरहके वीडियो देखैके लिए बस हमर सबके चैनल जे छै, हमर चैनल पर्सनल यऽ बीना श्री ब्लॉग सिमरन ऑफिशियल, एहि चैनलके सब्सक्राइब करो। एहि पर जे छै हर दिन वीडियो रिलीज होइए कि चूनालाल जी तैयार केना होइ छथिन आ केना ढोराई जी जे छै मस्ती मजाक सब देखैके मिलत। तब बस अपने सब जे छै बनल रहब ब्लॉगमे, चूनालाल जी सबसँ मिलथिन सेहो देखायब। भैया सब अखन एलखिन हन और इनका से बात करबाबै छी। अपन नाम नहि बतेलियै अहाँ? घनश्याम चौधरी। घनश्याम चौधरी। और भैया अहाँ? मेरा नाम सोनू है। सोनू। और अहाँ के? मेरा नाम भी सोनू है। तो देख लियो ई अपन घर परिवार के लिए जे छै जेथिन आइ हमर सबके फोटो शूट कऽ के या वीडियो शूट कऽ के तऽ रियलिटी देखेथिन कि देखियो हम जे छै एहि आदमी से मिल के एलियै हन और कते हुनको भी खुशी हेथिन। लेकिन हम तऽ कहै छियै कि भैया अपना फैमिलीके भी लऽ के आयब ताकि अगर नीक लागतनि तऽ ओहो सब देखथिन, सब गोरा देखथिन, किएकि अहाँ सबके लिए तऽ मेहनत हमसब करै छियै आ अहाँ सब हमरा सबके लिए भगवान छियै, किएकि सब्सक्राइबरेसँ जे छै हमसब आगे बढ़ै छी। तऽ सब्सक्राइबर छथिन आओर हमरा सबके लिए ई सब देवता समान भेलखिन हँ, हिनका सबके सम्मान नीकसँ करबक चाही। आओर अखन जे छै सरके शूटिंग जे छै देख लियौ गेट बन्द छै, किएकि चुनेलाल जीके अन्दर शूट हो रहल हन और शूटिंग जे छै खत्म हेतै ने भैया सबके जरूर हम चुनालाल जी से मिलबेलहुँ, ढोराई जी से भी मिलबेबन, फोटो भी साथमे खिंचबेबन। फिलहाल अपने सब देखे के लिए जे छै बस बनल रहू ब्लॉग में, आगे के सीन मिलथिन फेर भैया सब तऽ देखायब। बाप रे बाप, खाली बउआ में पेहन रहै छै का? पापा छनै छै, तरुआ छनै छै, एगो बउए ने के तू ही नै छै। सारू आबै छै तऽ ओकरा लए नहि खाना के व्यवस्था करियै। सारू अबै हँ? हँ। चुनापुर वाला रे? हँ हँ। देखियौ देखियौ रे शर्मा, उ तऽ सिनेमा के छट्टर छिनार है का? आय ओकरा ले तू पापा छोड़ना जा रहली। हँ, ई की बाजै छै छट्टर छिनार छै? सही बात कहै छियौ का, उ एक नंबर के जे है उ घिनौना आदमी है का। ऐं ओकरा बारे में ओकरा गांव में कते बात के सोरा है तोरा पता हौ? हमरा नहीं है पता बा। क्या गो मौगी छड़ी से धरे ले हन ओकरा पर पंचायती बैसले हन का। ओकरा बाप जे है क्या गो पंचायत में जुर्माना देलकै हन। आय तक तू बजाबै छ घर पर? तऽ आबै छै तऽ भगा दे सारू, के से कहबा? भगवा छै। ओकरा बारे में बहुत कुछ सुन रहलियै हन। ई नहि कि अपनो घर में कोनो बात भ जाए है ना, से नहीं हुआ देबै। ए दुआरे ओकरा अंगना में बैठा क चाय पिया दिए, पानी पिया दिए, ओकरा चट्टे ओतऽ से विदा कऽ दिए, घर में नहीं लऽ जइहे। ठीक छै बाबू, है ना? ठीक छै, ठीक। दिन समय खराब है, ओकरा बारे में बहुत गलत बात गलत सलत बात हम सुनलियै हन का, है ना? ठीक छै, जाइ छै बाबू। घर वाली से हटा कर रखिए ओकरा, हम सटैयो नहि देबै। हाँ जो ठीक छै, जाइ छै बाबू। सारा बा कहीं के सार उला पापड़ लऽ जा किन का पापड़ कहल कि से पे आइ माय के ठोप नहीं बिलाई के काज हमरा आइ तक तरुआ बगरुआ पापड़ छानि के देलक आ सार उला पापड़ लऽ जाइ सार उला। अथी तो कहाँ करिए घास वाला तो कहबे, लेकिन घास वाला घास कट के दिए गया के यहाँ भाई यहाँ में ये देखिए कितने लोग हैं शूटिंग देखने के लिए। लियो ढोराई जी के शूट चल रहा हन खेती में। तहन देख लियो कैमरा चला रहल हन मंगला जी और ढोराई जी के शूट चल रहा है। और एही सब जगह में जे छै एहि तरह के शूट होइत रहैया। देख लियो बकरी सब चल रहल है।